जय मिथिला, नमस्कार, प्रणाम। केहन छी अहाँ सब? तऽ एक बेर फेर से हम लऽ लेने छी कन्हा पर कोदारि और देखियौ आइ कतऽ जा रहल छी। तऽ बनल रहे ब्लॉग में। चैनल के सब्सक्राइब नहीं केलिए तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तऽ चलू चलै छी कोदारि लऽ कऽ और देखियौ आइ की काम है, सब कुछ देखबै छी आइ के ब्लॉग में पूरा प्रोसेस। तो चलिए शुरू करते हैं। तऽ अभी हम चलि आयल छी अपना पुरना घरारी पर और चलि आयल छी अपना जई खेत में, और जई खेत के एकदम कंडीशन है खराब। तऽ चलू देखबै छी केहन है कंडीशन और किया एना भेलै, सब कुछ बतबै छी आइ के ब्लॉग में। और देखियौ अपन जई खेत के हाल केहन भऽ गेल, बिना पानिए के एहन भऽ गेल। अगर पानि पड़ल रहतै तऽ अखन जई कटाइत रहतै, और किया पानि नहि पड़लै ओहो बतबै छी। बोरिंग है एकदम जड़ि से टूटि गेल, ताहिके वजह से दमकल नहि लगा पेलियै, और बोरिंग रहितै ताहिके बादे ने एहिमे पानि दैतियै, तऽ पानि नहि देलियै, ताहिके वजहसँ पूरा देख रहल छियै हालत खराब। तऽ ओहि दुआरे एलियै आइ बोरिंगके रिपेयरिंग करै लए। तऽ चलू आइके ब्लॉगमे पूरा देखबै छी बोरिंग रिपेयरिंगके प्रोसेस, केना केना की करि रहल छै, सब कुछ देखबै छी। बाँकी देख लियौ एक बेर जाहि खेतके हाल, देखियौ बिना पानिके, आ ओहोमे घोर गदहा चरि रहल अइ ओहने। देखियौ खेतमे तऽ पानि पड़लै नहि, देखियौ घोर गदहा केना गेल पूरा ओहि सबमे। और आब जा रहल छी बोरिंग के, चलू चलै छी बोरिंग लग और देखबै छी बोरिंग के केना की स्थिति और केना खुनऽ पड़तै, की करऽ पड़तै, सब कुछ चलू देखबै छी ओहि जगह पर जाकऽ देखबै छी। और अखन हम चलि एलियै बोरिंग लग, देख रहल छियै एहिके अंदर में है बोरिंग टूटि कऽ नीचा में। एकरा आब साफ करै छी और ताहिके बाद पूरा प्रोसेस देखबै छी बोरिंग के केना की कयल जेतै। तऽ फाइनली देख रहल छी एते साफ कऽ कऽ एते खुनि देलियै, लेकिन बम्मा के कोनो अता पता नहीं चलि रहल है। हमरा लागि रहल है शायद ओ कोदारि राखल है ताहि जगह पर बम्मा है, और लगभग अभी 1 फीट से ज्यादा खुना गेलै। हमरा लगैए 2-3 फीट खुनबै ताहिके बाद बम्मा मिलतै। आब चोरक कतऽ से पड़तै ओकर कोनो ओर अंत नहि पता चलि रहल है। आब देखियौ खुनि रहल छै कते तक खुनऽ पड़तै। तऽ बनल रहू ब्लॉग में और अगाड़ी देखबै छी। तऽ अखन तक हम कते खुनलियै चलू देखबै छी, और बम्मा मिललै कि नहि चलू देखबै छी। देखियौ अखन तक 3.5 फीट खुनि देलियै, ओहिके बाद हमरा बम्मा अखन मिल चुकल है। चलू बैक कैमरा से देखबै छी केहन है बम्मा और कते पर से जोड़ऽ पड़तै। देखियौ कते गहरा खुनि देलियै, लगभग 3.5 फीट हेतै। और उ छै बम्मा जे पियर कलर के देखा रहल है ईंटा के तर में, उ बम्मा छै। और एकरा अखन देख रहल छियै अंदर में नहीं पता चलि रहल है। लगभग अखन जते खुनलियै लगभग ई कोदारि के जते बेट है ओते और खुनबै, यानी लगभग ई 3 फीट के एबव में है कोदारि, ओते खुनबै ताहिके बाद एकर जोड़ मिल जेतै। तऽ ओहि से एकरा जोड़ि कऽ फेर लगभग एहि हाइट पर लाबि कऽ छोड़ि देबै। देख रहल छियै ओ जे घास पात है ओहि रहतै दमकल, और एहि हाइट पर बोरिंग चलि औतै। तऽ आइ एकरा खुने के है पूरा केनाहियो, और ताहिके बाद अगाड़ी के काम कयल जेतै। चलू और एकरा खुने छी और अहूँ सबके देखबै छी। चलू आब एकरा खुने छी और अगाड़ी। बाकी खुने में बहुत ज्यादा मेहनत लगे, नीचा से ऊपर माटि फेंकऽ पड़े। और लगभग अखन तक हम 1-1.5 घंटा से खुनि रहल छी, और अखन तक लगभग 3-3.5 फीट खुनेले, और अखन ओते और खुने के। खुने में तो बुखार छोड़ा दे। तो पूरा खुनि लै छी और ताहिके बाद और अगाड़ी देखबै छी। फाइनली ठंड के मौसम में देख रहल छी देह में पसीना छूटि रहल है, और लगभग अखन 5.5 फीट हम खुनि देलियै। आब हमरा जोड़ देखेले, चलू हम सबके देखबै छी कतऽ है जोड़ और कते नीचा खुनलियै और कतेक माटि निकाललियै। ई छै अपन कोदारि, और देखियौ चारू कात माटि के ढेरी, कतेक माटि निकालऽ पड़लै, और देखियौ कतेक गहरा खुनलियै, लगभग 5.5 फीट गहराई खुना चुकल है। कैमरा में नहीं पता चलैया, लेकिन देखियौ कतेक गहरा भऽ गेलै। और उ जे है पन्नी से झाँपल उ है बोरिंग। अंतिम बेर जतऽ खुनने छियै ओहि है जोड़। अखन हमरा 1 फीट और खुनबै तब उ हमरा जोड़ पूरा फ्रेश देखाय लगतै। तऽ आब उ खुनि कऽ ताहिके बाद और अगिला की काम हेतै से बतायब। तऽ चलू और एकरा पूरा खुनि लै छी, ताहिके बाद अहाँ सबसँ मिलै छी। फाइनली अंतिम तक खुना गेलै। चलू अहूँ सबके देखबै छी कतऽ तक खुनलियै, हमरा ज्वाइंटर मिल गेलै और क्या फीट खुनेलै। चलू बैक कैमरा ऑन करै छी और देखबै छी अहूँ सब। देखियौ ओतऽ जे है सॉकेट लागल है। लगभग हम 5.5 फीट खुनलियै तब जाके हमरा ज्वाइंटर मिललै। और पूरा आब टेप तेप खोलि कऽ राखि देलियै। आब बम्मा खरीद कऽ लेबै, ताहिके बाद एकरा खोलबै। बाकी अखन खोलैके कोशिश केलियै लेकिन नहि खुललै। या तऽ एकरा पाइप रिंच से खोलऽ पड़तै या नहि तऽ अपन देसी जोगाड़ लगेबै। की जोगाड़ लगेबै ओ अगिला दिन के ब्लॉग में देखायब कि केना खोलल जेतै एकरा। जब नहि कोनो जोगाड़ रहे तऽ अपन बिहारी वाला माथा लगा कऽ खोलल जेतै केना कऽ। और एहिमे लगभग एहि गिरो बराबर देख रहल छियै एतेटा बम्मा लगतै। ई बम्मा हमरा लगैया लमसम 6.5 फीट मोटा मोटी एहिमे काटि कऽ दिअ पड़तै। 10 फीट के खरीदबै तऽ 6.5 फीट ओहिमे से काटि लेबै और एहिमे लगा देबै और बाकी राखि लेबै। एकटा और बोरिंग है ओकरो रिपेयरिंग कऽ देबै, ओहिमे ओ बम्मा काम दऽ देतै। तऽ आब जा रहल छी कतऽ, चलू देखबै छी। बाकी एहिके अगाड़ी के काम आब बम्मा खरीद कऽ लेबै ताहिके बाद करबै। तऽ भऽ सकैया काल्हि लाबी या परसू लाबी, ओकर ब्लॉग स्पेशल देखायब। अभी चलै छी दोसर जगह। तऽ अभी बोरिंग खुलला के बाद चलि एलियै धान कटेले ताहि खेत में। और ओहिमे है लार बन्है के, कैला एकरा आइ या नहि तऽ काल्हि जोतबै के। तऽ देख रहल छियै पाछा में बोझ सब ई प्यारे लाल बन्हलकै या बहुते बुझाइया आब एकर बियाह भऽ जेतै। बोझ बन्है है एकदम मर्दावा जकाँ। आब एम्हर है बन्है के, तऽ आब ई हमर ड्यूटी है। आब हम एलियै तऽ आब हम एते के बान्हि के हटा दै छियै ताकि या तऽ आइ साँझ में जोता जाय या नहि तऽ काल्हि जोता जाय। पहिले गहूँम के बहुत लेट भऽ रहल है। आइ तारीख 21 तारीख भऽ गेलै, ओहो दिसंबर के 21 तारीख। लोक नवम्बरे में बाग कऽ ले, हमरा सबके दिसंबर चलि गेलै। बाकी 14-15 जनवरी तक बाग होइ है, लेकिन ओ बहुत लेट वेराइटी में बाग होइ है। अखनियो हमसब लेटे में छियै। तऽ चलू एकरा बन्है छी और ताहिके बाद और अगाड़ी देखबै छी की सब होइ है आइ। बाकी एहि मर्दबा के बोझ देखाउ केहन बन्हलकै, केहन खतरनाक बुझाइया कि बुझाइ है बोझ बन्हलकै। चलू देखबै छी बैक कैमरा से केहन बोझ बन्हलकै। देखियौ कतेक नमहर बोझ बन्हलकै, जनो शर्मा जेतै एतेक नमहर बोझ उठबै में। अकेले ककरो बुते उठबो नहि करतै। चोरबा सबके लेल विशेष बोखार छोड़बै लए बना देने है बोझ कि उठौतै तऽ नानी याद नहि आयल तऽ फेर। बाकी दू आदमी से तऽ उठा के लैये के चलि जाइ है। अब दोस्त जे लार चोरा के लऽ जाइ है चोरबा, ओकरा सबके अहाँ की कहबै? आओ बाबा किताब में से उठाओ भरि साल खियाओ, बस इएह है। हाँ की ला तऽ मेहनत में चोरौते, काल्हि ओकरा में चोरौते। कीन कऽ खियौते तऽ बोखार लागि जेतै, पाइ घटि जेतै ने। आ चोरा कऽ लऽ जेतै ककरो बान्हल है मेहनत के तऽ आराम से उठा कऽ लऽ जायत। जेना बाबूजी वाला बपौटी है, उठा लेलक चलि देलक। रातिो एकटा बोझ चोरा कऽ लऽ गेलै, जबकि हमसब शाम में अइयो से पूरा अन्हार में गेलियै। बाकी एक आदमी के हम देखलियै ओहिठाम लाइट बारै, तऽ हम कहलियै ओनाहिये कोइ हेतै, कुत्ता भूके। भिनसर में जब एलियै तब पता चलल कि एकटा बोझ लार के उठा कऽ लऽ कऽ चलि गेल है। एते मेहनत से अखन जमा कऽ कऽ बान्हि रहल छियै। आ पूरा एके बेर बन्हेतै तब ने ट्रैक्टरो औतै, बाकी ओहिसँ पहिले ते उठा कऽ लऽ जाय। एहि तऽ बाबूजी वाला बपौटी में बान्हि कऽ रखले है, आराम से दिक्कत कोन है, उठौतै लऽ कऽ जेतै। तब चलू आब बन्है छी और अगाड़ी मिलै छी। फाइनली पूरा बोझ बन्हा गेलै, देख रहल छी। और अंधेरा से होय वाला है, तऽ आब जा रहल छी घर। मिलै छी अगिला दिन नया ब्लॉग के साथ। तऽ तब तक के लेल बाय बाय। ब्लॉग के लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब।